दिलमे लागल छल चोट कोना कऽ छूटत, दिलमे लागल छल चोट कोना कऽ छूटत, ई हमर टूटल दिलके अहाँ बिन कोना कऽ जुटत, कोना कऽ जुटत। नमस्कार साथी सब, हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली आइ फिरसँ मैथिली कार्यक्रममे अहाँ सबके स्वागत करै छी। जख्मी दिलके कहानी आइ फिरसँ अहाँ सबके बीचमे हम कहऽ जा रहल छी जे जख्मी दिलके नाम ई दुनिया देने यऽ अधूरी प्रेम कहानी। शायद प्रेमेमे एना किया होइ छै, जकरासँ अहाँ सच्चा प्रेम करै छी उहे छोड़ि कऽ किया चलि जाइ छै। एहने प्रेम पत्र पठा कऽ आइ साथ देने हब रोबन यादव, जिनकर घर हब भगवानपुर गाउँपालिका गम्हरियामे। रोबन जी एना कऽ कहने हब, संतोष जी प्यारमे एना किया होइ छै, जकरासँ सच्चा प्रेम करै छी उहे किया छोड़ि कऽ चलि जाइ छै। संतोष जी उहे किया छोड़ि कऽ चलि जाइ छै। हमहूँ एगो लड़कीसँ सच्चा प्रेम कयने छली, 7 जन्म साथ रहऽके ओ वादा कयने छल, मगर भेल उहे जे हमरा किस्मतमे लिखल छल। संतोष जी हमरा किस्मतमे लिखल छल, ओहो लड़की हमरा छोड़ि कऽ चलि गेल। संतोष जी जे 7 जन्मके वादा कयने छल ओहो लड़की हमरा छोड़ि कऽ चलि गेल। एक दिनके बात यऽ संतोष जी, जब हमर साथी जरे हम मेला जाइत रही, रास्तामे एगो चाँद सन चेहरा वालीके हम देखली। हे भगवान, पहली नजरमे कोनो लड़की दिसन हम देखली संतोष जी, आओर ओकरासँ हमरा सच्चा प्रेम भऽ गेल, ओहो पहिल नजरमे। संतोष जी पहिल नजरमे संतोष जी ओहि लड़कीके हम पाछा लागि गेली। हम कहलियै ओकरा जरा आइ बात करबै, हम अपना दिलके बात ओकरा कहबै, हमरा दिलके ओ समझतै। ओ लड़की बुझि गेल संतोष जी जे हमर पाछा करैए, मगर ओ हमर जान किछु नहि बजै छल। संतोष जी किछु नहि बजै छल। मेलामे हमरा समय मिललापर ओकरा हम बात केली, कहली हेलो अहाँ बहुत नीक लागि रहल छी। तब ओ कहलक thanks, ओहिके लेल बहुत बहुत शुक्रिया। हम कहली अहाँसँ हम पहिल नजरमे प्रेम करि बैठलहुँ, अहाँ बिन हम नहि जिय सकब यौ, अहाँके नाम की यऽ? संतोष जी तब ओ अपन नाम कहलक। सॉरी साथी सब, ई रुबन जी अपना जानके नाम नहि देने यऽ, कहने यऽ संतोष जी ओकरा हम बदनाम नहि करऽ चाहै छी। तब ओ लड़की कहलक ठीक छै। तब संतोष जी हमरा तऽ की करू नहि करू हमरा समझमे नहि आबै छल। ओ अपन मोबाइल नंबर देलक संतोष जी, हमरा सबके ओहि दिनसँ बातचीत हुअ लागल। हमरा नहि पता छल संतोष जी ओते जल्दी ओ मानि जायत, मगर भगवानके लीला देखियौ यौ संतोष जी, जकरासँ हम सच्चा प्रेम केलहुँ ओ अपन मोबाइल नंबर आ एक दिनमे खीसँ खी भऽ गेलै सर। ओ अपन मोबाइल नंबर देलक आ ओहि दिनसँ हमरा जरे बातचीत हुअ लागल। हमरा सबके बात करिते करिते समथिंग 6 महीना भऽ गेलौ। हम दुनू बड़ खुशीसँ रहै छली संतोष जी। हमर जान हमरा लए सब दिन फोन करै छल, एहन कोनो दिन होते नहि जे ओ हमरा जरे बात नहि करै छल। मगर एक दिन भेल ओ जे हम नहि सोचने छली। एक दिन ओ फोन नहि केलक संतोष जी। हम कहली की भेलै नहि भेलै, कतबो ओकरा जरे हम बात करऽके कोशिश कयली, कतबो ओकरा लए हम फोन कयली तऽ हमर फोन रिसीव नहि करै संतोष जी, हमर फोन रिसीव नहि करै ओ। दोसर दिन ओ फोन कऽ कऽ हमरा कहलक जे रुबन हमरा भूलि जाउ, अहाँसँ आब हम बात नहि करऽ सकब। हे भगवान, संतोष जी अचानक ओ केना बोलि देलक। हम कहली अहाँ बिन हम नहि रहि सकै छी, अहाँ एना किया बजै छी? तब कहलक हमरो किछु मजबूरी छलै, हमर मजबूरी नहि छल तऽ अहाँ जरे हम बात करै छली, मगर आब हमरा मजबूरी यऽ। हम कतबो बाजैत रहि गेली संतोष जी, मगर ओ फोन काटि देलक। आ कतबो ओकरा ट्राइ करै छी आब संतोष जी तऽ फोन नहि उठाबैए, फोन नहि उठाबैए। कोना कऽ जीबै ओकरा बिन संतोष जी, कोना कऽ जीबै? ओकरा तऽ हम सच्चा प्रेम कयने छली, 7 जन्म वादा कयने छलहुँ साथ रहऽके, कोना ओ हमरा छोड़ि कऽ चलि गेल? कोना कमसँ कम ई कहि देती जे अहाँके ई गलती छल, हमर ई प्रॉब्लम है, अहाँसँ हम बात नहि करब। मगर नहि संतोष जी किछु नहि कहलक। ओ संतोष जी किछु नहि कहलक। रुबन जी बहुत दर्द भरल अहाँके कहानी छल, अहाँके कहानीमे ओ दर्द यऽ, मगर अहाँ जानके किछु मजबूर यऽ, ओहि दुआरे अहाँ जरे बात नहि करऽ सकलक। हम मानि सकै छी अहाँ सच्चा प्रेम कयने छली। हम मानि सकै छी अहाँ बिन, हम मानि सकै छी ओकरा बिन अहाँ नहि रहि सकै छी, मगर समय परिस्थिति आदमीके मजबूर कऽ दैए कोनो चीज करै लए। बहुत बहुत धन्यवाद रुबन जी जे आइ पत्र पठा कऽ अहाँ साथ देलहुँ। आओर हमर सम्पूर्ण मिथिलावासी सबसँ हम कहऽ चाहै छी, अगर ई प्रेम कहानी अहाँके कमो नीक लागल तऽ कमसँ कम हमरा रुबन दोस्तके लेल अहाँ सब ई कमेंट बॉक्समे जरूर अपन नाम लिखब। आओर प्रेम कहानी बनाबऽके होत तऽ हमर मोबाइल नंबर सेहो अछि, जे हमरा मोबाइल नंबरपर कॉन्टैक्ट करब। अहाँ सबके भाय, मित्र, दोस्त संतोष सिरहाली मिलबे करत अगिला प्रेम कहानीमे। ताले तकके लागि। I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. Anxiety, filling up every space, no privacy. And silently, it could build and build until you finally see. Whoa, it's taking over, damn, no closure, moving closer. No exposure, I just wanna be a loner. Some can't stay sober, looking over all their shoulders, like moving boulders just to get out of the home. It sucks, I've had enough. I don't wanna feel the stuck under the rug, all my problems that I shove. I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into